कोई नहीं है अंगना में, माओ नहीं है, बाबू नहीं। एहि घर में के कोई नहीं। इसके मतलब अभी वन बात से माय बाबू नहीं अले हैं। हाँ, यह मौका है। आब जाइ छी, मूड बनि गेलै, जाइ छी। सुतल है। जा जा जा, भैया भैया भैया, ई की कर छै भैया? जा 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 भैया, आइ ओए, एना क्या कर छै भैया? आ गे मैं, गे मैं, आ चल चल, कभी ना कहि के गे मैं गे। अरे रे हरामी रे कमीना, हम कभी सोचने नहीं रहिए कि जे तू ई हरकत करै छी। कथी के हल्ला छै? कथी छै रे, कथी छै रे? की भेलै? कथी के हल्ला? कथी के हल्ला छै? सहिए कहै छला, सहिए कहै छला पुतहुआ जे ई हरामी के जाहि दिन से बहु छोड़ि कऽ गेलै हन ताहि दिन से ई दोगले वाला काज करै छै। एकरा भरि पजा कऽ पजिएने रहै, भरि पजा कऽ। ए, ए। इहे चालि पर मुख, इहे चालि पर मुख, इहे चालि पर मुख गेल छै कने रे। बाबू चोट चोट लगै छौ, चोट लगै छौ, चोट लगै छौ, चोट लगै छौ रे। नाम नाम हंसा के रखि देला आय। घर में सुतल चलिए, जाके हमरा कन्ना पर हाथ देलखिन, फुरफुरा के उठिल, तकर बाद हमरा पीछे पीछे आके भर पजा धऽ लेल। मैं दारू। नैहरा पहुंचा दियो। दारू पिए के लिए। नैहरा कनिया तू किया देबो? एकरा कोनो ना कोनो उपाय करबै। एकरा जे पिए के, पिए के नशा जे छै, पिए के जे नशा ओना छै, नहि मार। एकरा पहिले उतार। ओना नहि। सारा धुआ एहि लऽ कऽ कथी लए मारै छी? आँय? आँय, मारै छै। देखू कर्मा, एहि जिंदगी से मरि किया नहि तू जाइ छी? आँय, एको रत्ती लाज शरम भलो, लाज शरम भलो? भागो के रे भागो से तऽ परछाई छुआइ छै। हाँ, तू कमीना, तू कमीना। सोने दिक्कत हम इनका दै छलियै सब किछु, कपड़ा लत्ता, खान पियन, सब चीज, तऽ कथी के कमी केलकौ रे? रे आँय? जे एहन तू पापी वाला कदम उठेली। की भेलै? आइ माय बाबू अपना आँख से देखलखिन तऽ भरोसा भेल। ई बात कहै छी, अहाँ कहै छलियै तऽ कहियै हमरा बेटाके कलंक दैए बहु नहि छै ताहि दुआरे, लेकिन आइ जे हम एकरा आँखिसँ एकर हरकत देखली तऽ हमरा खुद आइ विश्वास भऽ गेल जे एकर एकर घरवाली किया छोड़ि कऽ भगलै। घर में सुतल छलियै, बोतल लेने घुस गेलखिन आ तकर बाद कन्ना पर आ देलखिन। हम फुरफुरा के उठ के बैठ गेलियै, भागलियै बाहर, हमरा बाहर आके भर पर देने छलखिन। बुझि गेल। देखली, देखली एकर लक्षण? मार। देखली एकर- मार, आइ देखली एकर लक्षण? देखली एकर लक्षण? आँय? गलत गलत करे वाला के ना कोई ने साथी होइ छै, कोई ने ओकर। आ दही ना आरती उतारही ना, कथी लमे बेटा भाई। कथी आरती उतारते? कथी सपूत है? पुलिस के फोन कर, पसार के जेल भेजवा। से किया? आ तू इहे बेटा के लक रख। तू कह चला जे संपत्ति लाए ना हमर बहू करे त रे तोरा हम दुनू पर निकल। ए बौआ। ले। मंगल। आय हट। भाई पापी रे नरकी। सुनो सुनो भाई। बाबा भैंसुर के की रिश्ता होइ छै तोरा रे पता छै? बेटा, सुन ना। लोग देह पर छाई में ने ठाड़ा होइ छै, ओकरा से छुआ जाइ छै तऽ गंगा जमुना जाइ छै नहाय लए, लेकिन तू भाव भैंसुर के रिश्ता के तू तार तार कऽ देलह तू। भाई, तोरा चुल्लू भर पानी में डूब मर के चाही। सही कहै छी तू। जहर मार खा के मर जाके चाही। तू सही कहै पतित छी। छा, निर्लज छा। सबटा ई दारू पिया के कारण भऽ रहल छौ, दारू पिया के कारण। अरे बा, चल ना भेज ना, निकलू ना। सुन भाई ना ने बौआ। चल। हट। नहीं, हमरा अरे वजह बाबा, से पापी आदमी छा तू, पापी तू ना नहीं जो। पापी ना। सुन ना। चल बैग सुन ना भाई, तू घर छोड़ के नहीं जो। जे घर नहीं में जो। से में हमरा कनिया के हम परिवार ही घर से निकल जाइ छियो, हम ही चल जाइ छियो। कतऽ कतौ जेबी कनिया के लग? जता मोता तो देश परदेश हम निकल जाम, नहीं पैर रहब घर में। पकड़ै छी अहाँ बेटा, हम तोर पैर पकड़ै छी। रे नहि बाबू, छोड़ि घर टूटि जायत हमर। हमरो सबके गलती छल, नहि विश्वास होइ छल, बुझलही? हमरो सब- कखनो जे कोनो बात होइ छै, कौआ अगर डिरियाइ छै तऽ कोनो कारण होइ छै तभिए कागा लगै छै, ओना नहि लगै छै बगैर भास कऽ। आ जब हमर कनिया कहलकै तऽ ओकर बात के विश्वास करैके चाही आ भरोसा करैके चाही। बाबू हमरा तऽ भेल जे घर तोड़ै दुआरे कहि रहल छौ कनिया, से बुझलियै। रे बाबू, कनिया भारी से छै, पेटमे बच्चा छै, एहन अवस्थामे कतऽ लऽ जेबही? आँय, रहत दही, तऽ रह की की करबै? जेतै घर से? की कहलियै? एक बेर हाथ पकड़ के, दोसर बेर भरि पाजा के की पकड़, जेतै घर तेसर बेर से? कुछो भाई, कर। हमर बात सुन तऽ सब गोटे। की सुनियो? बोल। ना, हम ही एहि घर से निकल जाइ छी तोरा हमेशा तऽ के लिए। निकलैये पड़तौ। निकल जाइ छी, मगर सबसे हम ई कहि जाइ छी हम ही सब चलि कि जाइ हम छियै भाई, कोनो बात नहीं। नहि, कतौ नहि जेबै जे। देखू, जे हम गलती केलहुँ हन ओ पेलहुँ। आ ई जे है ना, ई दारूके कारण हमर घर बर्बाद भऽ गेल। ई दारूके कारण हमर घर वाली हमरा छोड़ के चल गेल। ई दारू के कारण हम इंसान से जब राक्षस एते बन बुझै गेल। छलह तऽ कथी लए केलह, कथी लए दारू पियै छलह? आँय, हम नहीं बुझली हमर भाई के, नहीं बुझली। आइ के बाद ले ई झाड़ू हम हमेशा के लिए छोड़े छियो, मगर तू सब घर छोड़ के नहीं जो, सुन बेटा, हम ही चल जा। जो एकर टिकट कटा दही गा, बुझली? आ जाओ कने एते टिकट रुपया बना दी। तऽ पहिने दारू छोड़थिन नीक जकाँ। तू दारू पियो कि मर जा बाहर नहीं पर, माँ, हमरा नहीं तोहर जाना कसम, बेटा से। तोहर मरल मुंह देखू या तू आइ के बाद अपन बेटा के मरल मुंह देखिया कि आइ के बाद हम दारू के हाथ लगेबो कहियो। बाहर कमाई है तोरा, 2-4 महीना स्थिर से रहिए तू, तोरा हम दोसर बियाह कर लेबै। ठीक छै? तू जो, एकर जान ओहन अपन नहीं छै, आ एहन एहि अवस्था में जे कतऽ जेतै भटकै ला? आँय, बाहर प्रदेश में? भाई, जा। तू सब नहीं जो, जाइ छी आइ जा। भाई, हम निकल जाइ छी बाहर हम। जो टिकट के बात कऽ के या, हम पैसा ओरिया के रखै छी, जो। ठीक है, जाओ जाओ अंदर जो, बैग रखो। देखला बाबू, देखली, कोई भी बात होय तो ओहि बात पर विचारही, आँय, जे किया ई बात भऽ रहल छै, ओहि बात के खेंगाने के कोशिश करी, ओहि बात के अथी जाने के कोशिश करी जे किया ई बात भऽ रहल रे छै। बौआ, तोहर से कनिया बात हमरा कहलको, हाँ। लेकिन यकीन नहीं भेल बेटा। सोचलिए कि लोक सबके जे बहु घर भागि में- गेलै ना तऽ कोई सिखा पढ़ा देने हेतै। हाँ, हाँ। हम तऽ नहिए छै हमर पुतोह, लेकिन कोई मौगी सब बुद्धि देने हेतै तें एहन एहन बात बजै। चाहै छै घर फुटकाबऽ के। आइ जे हम आँखि से नहीं देखतियै तऽ आइ हमरा घर में तहस नहस भऽ जैते रहे। अच्छा ठीक है, बात के खत्म कर, नहीं तऽ गांव घर के लोग सब जानते तऽ की कहते। जो ठीक। अपन अपन काम काज कर। तऽ बुझा छै बड़का इज्जत बचि गेला। सही बात। अगर किछु कऽ देने रहितै तऽ कतौ के मुँह देखबऽ लायक रहितौं। सुनू ने, जाउ अहाँ दोकानसँ सूजी आर मैदा आर लऽ लेब, चीनी आर, कनि टिकिया परोकिया बना देबै आ हम पैसा लऽ कऽ अबै छी। जाउ, कब उधारे देले जाउ।